जय मिथिला, हम स्नेहा झा और अपने सब देख रहल छी मिथिला मिरर। अयोध्या में जहि क्षणक इंतजार एते दिन से भऽ रहल छल ओ क्षण आब आबि गेल। एक तरह से कहि सकै छी कि उल्टा गिनती शुरू भऽ चुकल छै। काल्हि रामलला के हुनकर बाल रूप के प्रतिमा के प्राण प्रतिष्ठा अयोध्या में कयल जायत और ओहि मंदिर में हुनका स्थायी रूप से अपन डेरा भेट जेतनि, जकर इंतजार नहि जानी कतेको साल से भऽ रहल छल, कतेको दशक से भऽ रहल छल और कतेक संघर्ष, कतेक बलिदान देलाक बाद ई क्षण हमरा सबके भेटल है। हालांकि एकर नींव जे छै से 9 नवंबर 2019 के राखि देल गेल छल, जखन मुख्य न्यायाधीश रंजन गोगोई के अध्यक्षता में सर्वोच्च न्यायालय द्वारा एकरा हित में फैसला आयल छलै और तखने से ई बात तय भऽ गेल छलै कि राम मंदिर अयोध्या में बनतै और राम के अपन घर भेटतनि। और एखन चारू देश, पूरा जग जे छै, संपूर्ण देश जे छै राममग्न भऽ कऽ ओहि क्षण के इंतजार, ओहि क्षण के एक झलक देखबा लेल आतुर अछि, जखन राम के प्राण प्रतिष्ठा हेतनि और सब ओहि क्षण के आनंद उठेता। आनंद विभोर भऽ मिथिला सँ अवध धरि लोक जुड़ि गेल छथि। जगह जगह से लोक ओहि अयोध्या में पधारि रहल छथि। हालांकि बहुत रश रहतै, बहुत लोक ओतऽ पहुँचतथि, भऽ सकै छै बहुत गोटा के दर्शन नहियो भऽ सकनि, लेकिन ई जे आनंद छै, ई जे भक्ति छै और ई सनातन धर्म के प्रति जे टान छै, एकरा लोक केना मिटा देतै। एतबी नहि, अगर अहाँ अयोध्यासँ इतर बात करी तऽ मिथिलाके हरेक गाँवमे हरेक मन्दिरके सफाइ भऽ गेलै। हर मन्दिरमे जे छै से दीपके जरेबाक जे तैयारी छै से पूरा मोनसँ भऽ चुकल छै। जगह जगह हर मन्दिर, हर जगह पर कोनो छोट छिन मन्दिर होइ या बड़का मन्दिर छै, सबके तैयारी गाँवके लोक अपनामे तैयारी कऽ चुकल छथि जे काल्हि दीप जे छै से जरेबे टा करब और राम के जे अयोध्या में अपन घर भेट रहल छनि तऽ हर गांव में एकर खुशी मनायल जाय। रामचरित मानस, सुंदर कांड और जानी कतेको कीर्तन भजन के तैयारी हर गांव में भऽ रहल अछि और ओहि अक्षत और ओहि कार्ड के इंतजार गांव के हरेक लोक करैत छलथि जे अयोध्या से जे निमंत्रण एतै ओकर जे क्षण छै से देखबाक लेल आतुर भए, चाहे ओ प्रत्यक्ष रूपे देखैत या फिर परोक्ष रूपे, अगर टीवी पर बैसे कऽ देखबाक छै, लेकिन देखबाक जरूर छै जे रामलला के जे घर भेटतनि ओ क्षण केहन हेतै, जकर इंतजार जे छै सालों सँ भऽ रहल छल। मिथिला सँ अवध धरि जानकी के नैहर, जानकी के सासुर पूरा जगमगा रहल अछि। दीप प्रज्वलित हेतै हर जगह, हर घाट, हर कमला नदी बात, कोनो गंगा के तट बात करी या कमला नदी के बात करियन, हर जगह दीप प्रज्वलित कऽ खुशी के जतेबाक जे तैयारी छै से अद्भुत लागि रहल अछि। जतऽ जा रहल छी बस एतबी सुनै छियै कि काल्हि बस एकेटा नाम रहतै कि जय सिया राम। हालांकि जय श्री राम छै, मुदा अगर मिथिला और जानकी के बात करी तऽ जय सिया रामे हमसब कहबै कि ओहि नाम के लैत देरी भले ओ बाल रूप में अपन ओतऽ अपन विराजमान भऽ रहल छथि, हुनकर प्राण प्रतिष्ठा, हुनकर प्रतिमा के प्राण प्रतिष्ठा बाल रूप में भऽ रहल छनि, लेकिन कतौ अगर बात करबै तऽ जानकी जे छै से कखनो अलग छथिए नहि रामसँ। बाल रूपसँ हुनकर सबके तैयारी छलनि कि हमरा सबके केना पृथ्वी लोक पर जेबाक और केना संघर्ष करबाके, पूरा जीवन के जे तैयारी छलै से बाल रूपेसँ छलै। तऽ ई कोनो अतिशयोक्ति नहि हैत ई कहऽमे जे राम जतऽ छथि ओतऽ जानकी जरूरे छथि। चाहे कनिक दिन बादे, कनि लेटेसँ या विलम्बेसँ फेर जानकीके ओ अपन जे जगह छनि, ओ जे प्रारूप छनि ओ भेटनि, जे जानकीके मन्दिर सेहो एते विराट रूपे बनायल जाय, जेना रामके आइ अयोध्यामे वास भेट रहल छनि तहिना जानकीके सीतामढ़ीमे जे पुनौरा धाम छै ओतौ स्थान भेटनि। लेकिन काल्हिके जे क्षणके और काल्हिके दिनके जे खुशी छै, काल्हिके जे किछु क्षण किछु घड़ी बाकी छै, एकरा हर केओ अपना दिलमे बसेने छथि और हमरा लागैत अछि कि हर केओ एकदम उत्सुक छथि ओहि क्षण लए कि कखन रामके प्रतिमाके प्राण प्रतिष्ठा हेतनि और हर तरफ पूरा गूंजतै जे जय सिया राम और जय श्री राम। संपूर्ण जनमानससँ, मिथिलासँ लऽ कऽ अलग अलग शहर या अवध तकके ई आग्रह अछि जे सब गोटे दिल खोलि कऽ एहि क्षणके, एहि घड़ीके स्वागत करियौ और रामललाके सियाके जे ई अपन घर भेट रहल छनि तकर खुशीमे हर केओ मग्न भऽ कऽ अपन घरमे दीप जरूर जराउ, भगवान लग प्रार्थना जरूर करू कि जहिना रामके जगह भेटलनि हेँ जानकीके सेहो भेटनि आओर रामके जे ई क्षण छनि ताहिमे हमसभ सम्मिलित छी, ई देखेबाक जरूर कोशिश करू आओर दिलसँ मोनसँ जे छै से एहि क्षणके एहि घड़ीके स्वीकार करियौ। आओर एतबे नहि, कियाकि 550 वर्षसँ जे इंतजार जे घड़ी लए लोक लालायित छलथि हेँ, कतेको संघर्ष दऽ कऽ लोक एहि क्षणके देखबाक लेल, भऽ सकै छै ओ सब आब एतऽ छथिओ नहि ओहि क्षणके देखबाक लेल जे सब बलिदान देने हेता, मगर हम अहाँ भाग्यशाली छी जे एहि क्षणके देख रहल छियै, एहि दिनके देख रहल छियै जखन रामललाके अपन घर भेट रहल छनि, अपन स्थायी डेरा भेट रहल छनि। तऽ चाही कि हमसब सब गोटे मिल कऽ हाथ जोड़ि कऽ जय सिया राम करी और राम सतत सिया के संग छथि ई हम अहाँ जनिते छियै और जरूर जे छै से राम जखन एलखिन हेँ तऽ सिया के संगहि हुनकर स्थान जरूर दिएथिन और हमसब चाहै छी जे सब मिल कऽ जय सिया राम और हुनकर जे जयकारा छनि ताहिमे मग्न रही। तैं सब गोटे मोनसँ काल्हिके दिनके स्वागत करी और जयकारा में एकदम मग्न भऽ जाय। जय सिया राम। Tufcon XT600 HCR TMT Rewa। पहले भी बोला था, अगर घर को बनाना है एक्स्ट्रा टफ तो आप भी दिखा सकते हैं अपनी हीरोपंती टफकॉन XT के साथ।